खाइ छी काकी? हम कनिया कह न कोनो काम। आइए काकी, भात खाय के बेर में अहाँ नून मिरचाई आ मुरही खाइ छियै? हे कनिया, हम तऽ दिन खाइ छी तऽ राति ला झपै छी आ राति खाइ छी तऽ दिन ला। इहो मुरही लिअ के लागी कय गो दोकान पर गेली तऽ एगो दोकान वाला के माया लागि गेल तऽ देलक। ये काकी, एना मांगि मांगि कऽ अहाँ उधारी कई दिन खैबै? अहाँ अपन व्यापार करू ने, अपन व्यापार कऽ के अहाँ अपन पेट पालू, ओहिमे कोनो गलत बात थोड़े है। कनिया, हमरा तऽ खाय ला जुड़बे नहि करी आ तू कहै छ व्यापार करल। तू ही कहता, आबके जमानामे बिना पूँजी पढ़ा के कोनो व्यापार होइ है? ये काकी, हमहूँ बुझै छियै कि बिना पूँजीके आबके जमानामे व्यापार नहि होइ है। ठीक है, हम ताबे अहाँके 5-6 हजार दै छी, अहाँ ओहिसँ कोनो छोटो मोटो व्यापार तऽ करि सकै छी ने, ओ करू। कनिया, व्यापार करे ला तऽ हम करबो, लेकिन व्यापारोमे एके बाजी थोड़ी ने हमरा ओते पैसा भऽ जेतै से तोर हम ओते जल्दी से सधा देबो। ये काकी, तऽ हम अहाँके कहाँ कहै छी कि हम अहाँके आइ ढौआ दै छी, अहाँ हमरा 10 दिनमे वापस दऽ दू। हम से तऽ नहि कहै छी। अहाँके जहिए होत आ जतबे के होत ओतबे के हमरा देब, लेकिन ताबे हमर ढौआ राखि लू, बुझलियै? पहिले अहाँ हमरे पैसा लऽ कऽ व्यापार कऽ लू। हे कनिया, तू बड़ नीक आदमी छ। दोसर कोइ सुनतऽ, हमरा रास्ता पर देखिए तऽ टोकबो नहि करिए से कुछो मांगि लेत, लऽ लेत, लेकिन तू हमर एहन अवस्था देख कऽ हमरा अङ्गनामे अयला आ हमरा पैसो दै छै व्यापार करऽके लागी। ये काकी, एक टोल के छी तऽ अखनी अहाँके समस्या पड़ल है तऽ हम केना नहि अहाँके मदद करू? आ ओना काकी, जनबे करै छी कि एहि टोलाके लोक सब हमरा पीठ पिछाड़ी कते हमर बुराइ करै है, लेकिन हमरा ओकरा सबसँ मतलब नहि है। हम जेकरा समस्यामे देखै छियै तकरा हम मदद कऽ दै छियै। अच्छा, ठीके है कनिया, लोक सबके बात छोड़, ओ सुनहो ने बजे। कहलियो कनिया, कहू ने। पैसा संगे में लऽ के आयल छ कि घरे एगो लिअ? संगमे नहि है, अहाँ साँझमे हमरा घड़ी है, हम अहाँके घड़ी दऽ देब। होतै कनिया? लू, हम जाइ छी, इहे बात अहाँके कहऽ आयल छलियै। ठीके है। लू, खाउ अहाँ ताबे। जाइ छी। लिअ मेजबान, आबैत जाइत रहब। एबै बाबू, कथी लए नहि एबै हम? हम आबिते जाइते रहबै ने। हँ मेहमान, हमरा सबके नहि बिसरब। केना बिसरि जेबै माय? एहि घरसँ तऽ हमरा सब दिनके लागि रिश्ता जुड़ि गेल। भले ही दुनियामे दुलारी नहि छै, लेकिन अहाँ सबके तऽ कहियो नहि बिसरबै। मेहमान, हम तऽ ई सोचने छलियै अहाँ संगे हम अपन बेटीके विदा करब, लेकिन हम ई नहि सोचने छलियै कि अहाँके अकेले विदा करऽ पड़तै। छोड़ू ने ओ बात। आदमीके सोच से दुनिया नहि चलै छै। आदमी जे जे सोचै छै से से पूरा हेतै तऽ आदमीके कहियो दुखे नहि होतै। मेहमान, हमरा सबके टेंशन केना नहि होतै? हमरा सबके तऽ जिंदगी भरके लागी टेंशन भऽ गेलै, कैले कि हमरा लग कोइ नहि रहि गेल, हम सब निसंताने रहि गेल। माय, अहाँ कथी लए निराश होइ छी? हमहूँ तऽ अहाँके बेटे जिका छी, जमाइ बेटा नहि होइ छै। माय, अहाँ दुनू गोटे लए हमरा माय बाबूजी का प्यार मिलल है। अहाँ दुनू गोटेके केना बिसरि सकै छी आब? ले तऽ हम चलै छी आब। हम आबिते रहबै, टेंशन नहि लगै। हमर जमाइ छल अङ्गनामे, हमरा ई मनमे नहि होइ छलै कि हमर बेटी हमरासँ दूर छै। मेहमानमे अपन बेटीके परछाइ देखै छलियै। कतऽ गेल छलै ढकिया लऽ के? दीदी, गेल छलियै तरकारी बेचऽ लए। तरकारी बेचै लए? हँ दीदी, कहलियै घरे बैठल कथी करबै आ कते दिन दोसरेके आस पर रहबै। ठीके छ, भने बेचऽ लागल ह तरकारी। कम से कम तरकारी जे बेचबह तऽ 2 रुपया हाथमे तऽ रहतऽ। हँ दीदी, उहे सोचि कऽ तऽ शुरू केलियै व्यापार। आ तरकारी बेचै लए जाइ छह तऽ तरकारी बिकाइ छह ने? हँ दीदी, बिका जाइ है। भोरे निकलि जाइ छी घरसँ नहि तऽ 10-11 बजे तकमे बेच लै छी। ठीके छै, ले जा, भूख लागल है तऽ बनैहे खैहे जा। हेतै दीदी, तऽ जाइ छी। कथी करतै, एक अपना पेट पाले खातिर तऽ कुछो करऽ तऽ पड़तै। खेला नहि हमरा दिमाग से जाइ छै। बोलैती तऽ थोड़बे ने ई चीज हमरा करऽ देतै। गौरव भैया अपने सम्हारै छह? रे भाय, असगरुआ आदमी छी तऽ के मारि देतै? हौ भैया, भौजी तऽ चलिए गेला, बियाह शादी कऽ ले। रू भाय, आब हमरा बियाह शादी करैके मोन नहि होइए, आब हम नहि करब बियाह। हौ भैया, बियाह शादी जे नहि करबह तऽ केना हेतै? तू जे घरके काम देखबह कि बाहरके काम देखबह? रे भाय, एगो के लिए तू हमर साथ रहबे नहि करबे आ दोसर करबै तू हमर साथ रहते नहि रहते के कोन गारंटी? ओ भैया, घटना तऽ घटिए गेलै, ओहीके चिन्तामे रहबह तऽ जिन्दगी चलतै? तोरो के नाम सही हो भाई, बुझली? तोरा अभी अभी तऽ हम बियाह करे के बारे में सोचने नहीं छी। रूपचंद, रूपचंद जी यौ, कनिया, रूपचंद छ घरमे? नहीं है घर में, बाहरे गेल है। कोनो काम छलै हिनका से? हँ कनिया, काम छलै, ताहि दुआरे तऽ एलियै। कोन काम छलै हिनका से? हमरा कहि दो तऽ हम कहि देबै। कनिया, रूपचंद रहै भेटल तऽ कहने रहै, काका, कोइ ब्याजमे पैसा लिअ वाला होतै तऽ कहिअ। तऽ ओहि दुआरे कहलिअ कि कतऽ है, हमरे काम छलै पैसाके, हमही लऽ लैतियै पैसा। ए, हिनका से कहने छलै कि ब्याज पर पैसा लगेबै? हँ, हमरा कहने छलै कि। हिनका कोन जरूरी पड़ि गेलै से ब्याज पर पैसा खोजै छथिन? जरूरिए छलै कनिया, तब ने कहै छै पैसा लेबै। कैला हिनका सबके आब बैंक लोन नहि दै है? पहिले तऽ लोने पर कूदै छलै पूरा गांव के लोक। बात से नहि, लोन के लोन में अखनी झंझट है, ताहि दुआरे कहली के जेतै ओतऽ झंझट करै लए। कहना ही है तऽ लऽ लै छी, ताले काम चला लै छी। ठीके है, ठीके है। अखनी नहीं है घरे, ओ एते तऽ अबथिन घरे तब लऽ जैते। ठीके है कनिया, कहि दिह कि आयल छलै हमरा दिया ओ तऽ छड़ा तऽ हेतै। मर्दबा ब्याज पर पैसा लगबै है। आदमी देख कऽ लोक ब्याज पर पैसा लगबै है कि नहि? आइ अबै है, एकरा सब हम ब्याज पर पैसा लगेनाइए बानिए छोड़ा देबै हम सब दिन के एकर हम। चक्करी बाली नहि भेल? भऽ गेलै। ठीके छै ने? सही बैठल छी दीदी। कनिया, कोनो काम से आयल छलऽ? नहि दीदी, काम तऽ कोनो नहि छलैए। तरकारी बेच कऽ अबै छलियै ने, तऽ एगो सजमनि रहि गेलै, तऽ कहलियै दीदीके दऽ दै छी, बना कऽ खा लेत। सब फायदा बाँटिए देबै भौजी तऽ केना हेतै? बौआ, एहन बात केना बजै छी? आब सब दिन सहयोग करै है दीदी, तऽ दीदीके हम एक दिन नहि दऽ सकै छियै? कथी पैसे बड़का बात है? लू दीदी। सजमनि एकरा दै है। कनिया, कते भेल तऽ कह ने, तऽ पैसे दऽ देबै तऽ तोरो 2 पैसा पूंजी भऽ जेतौ। नहि नहि दीदी, एहन बात नहि। तो छोड़ू ने भौजी, एक दिन देलकै अपन तरफ से, नहि कोनो बात छै, हटाउ। हँ। आब हँ। कहै छियै तऽ ओ कहै छै जे अहीं खातिर देलकै, कहलकै कि से हमर देवर खा लेतै। हँ दीदी, उएह बात है आ उएह बात थोड़े ने है। अहाँ हमरा ओते सहयोग करै छी आ एक दिन हम अहाँके दऽ देली तऽ कथी बड़ भारीके बात? जय गिधवा, पूंजी देलियो हम व्यापार करे ला आ बांटे छै तू हमरा दुश्मन के, हमरा नहीं दऽ के। तू रुक खाली। दू ना तऽ दीदी, आब हम जाइ छी। कनिया, चल ने, खाना बनि गेल छै, कनि कुछो खा लिहे। कथी बनेबह आब जाकऽ? नहि दीदी, भेल, हम जाकऽ बना लेब। ने। नहि दीदी, जाइ छी। ए, पूछे कथी छै, जाउ ने, लदा के खिया ने दियौ, जाउ। नहि नहि बौआ, दोसर दिन खा लेबै, भेलै अभी। यौ। आँय? नहि खाइ छै तऽ जिद्दो नहि करऽ पड़ै छै बेसी, बुझलियै ने? हमरा बुझाइ कनियाके लाज लगै छै। ठीके छै, लेकिन पूछे के तऽ फर्ज छलै ने। हँ। दरवाजा आयल छै तऽ कोइ खियाइए देबै तऽ की घटि जेतै? से तऽ नहि घट। ठीके छै, जाउ, रातिमे एकरा बनायब।